झाम होय। आय कोबियो काटने छियै आ भुजियो काटै छियै। ए अहाँके नहीं पता हो, बुढ़िया सबके बेसी चटकार रही है। कहिया आब हम तरकारी नहीं खेबै, भुजिया कऽ दियौ। यै, एकटा नया बात सुनली यै? कथी? कलकतिया वाली काकी नहीं हवा? हाँ। से अपना घर वाला के बियाह करबै है। घर वाला के बियाह? हाँ यै। पागल तऽ नहीं भऽ गेल है उ? घर वाला के के बियाह करबे है? आ कहाने छौरिया कनिया है। दूर जाओ, ओन पागल वाला खबर सब हम नहीं सुनऽ चाहे छी। ये चलू ना देखा कनिया के। हमरा बड काम है, हम नहीं जेबै ओन फालतू चीज सब देखऽ लागी। करत रहू अहाँ काम। क्यों ना आदमी है, अपना घर वाला के बियाह करबी जो। गबाती हर सब या है, कहाँ है थाली, केना के आरती उतारबै? गेल ही मर्दवा बियाह दान कर। काकी यै। हाँ, हकार दवा के बिसरि गेलियै कनिया, हकार भेल अभी हकन के काल में। आइए काकी। हाँ। यहाँ के घर में आके सोते नहीं अभी भाई एते खुश छियै। कैला ने खुश रह? आय अपना पसीन से हम पठेलियै बुढ़वा के लिए बियाह कला, कहले मंडी लेना कहलू आ अबिते होते हकारो ने टोला में देलियै कनिया, अभी हा गीत नाद गाब। यै हमरा तऽ आश्चर्य लगै हबै यै। कैला? केना यहाँ सौतीन तर बास करबै आ केहन घर वाला हबै यहाँ के से बियाह करऽ ला मानि गेलै? ओना नहीं मानल के हमरे मन से भेलैया। हे भगवान, ये काकी। हाँ? ये गौर से सुनियो ना, यहाँ के सौतीन आयत घर में। हमहू जानै छियै सौतीन अतै। हे भगवान, खोत्ता हम कपार फोड़ के मर जाऊ, कथी हम करू? जा कैला मरवा। अरे काकी। हाँ। तो यहाँ के मेल रहत? त मेल कैला ने होसो हवास में कैलियो सौतीन अबैया, हे मिल के भगवान। दुनू गोरे रहब। आय दियादनी दियादनी में जकरा मेल नहीं रहे है से यहाँ सौतीन जोड़े रहबै। कैला ने रहबै? आय तो अयबे करिया, हे टोलो में कनिका कहि दिया हकन। My गे। हाँ, हम आरती उतारै खाय लगलियै काकी, बात कैला? सब सुनि कऽ। अहाँ के देखला से तऽ गाँव में कते मर्दवा बिगड़ जैतै। मर्दवा कैला बिगड़तै? आय आय कते ओकर घरवाली देखियौ सौतीन सौतीन में कते मेल कऽ के रहै आ तू केना नहि रह सकबै? 10टा बियाह कऽ के आनि लेतै। अहूँ करा देबै। ये करा केहन देबै बात घरवाली। करै छी अहाँ जकाँ थोड़का दे हमरा दिमाग खोट। हाय दिमाग नहि हमरा खाउ, बुझलियै? जाउ जल्दी से आ तैयार तैयारी भऽ कऽ आउ, आरती हम ओरियाबै छी आ अपना सौतीन के घर करब। मन में एको रत्ती नहीं दुख लगे हवा। कैला दुख लगतै? हमरा तऽ खुशी से तऽ मन होइया नाची नाची डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा आई पसैया के रूप हे, सोहानी। अभी तऽ हंसै छी, जखन तऽ आयत नहि हैं? तऽ काल मन राति घर में। कोनो काल नहीं मर रे तऽ हमर घर आरो सोहान लगतै। एहि कात से बुढ़बा कहतै ये कतऽ गेली, तऽ ओन्नी से हम बुल, ओन्नी से ओ कनिया बुल। दूर जाओ, अते खुश बुझाइ छी जेना तेना अहाँ के घर में पुतोहु अबैया। बक पुतोहु कोला रहतै, एहने बात करै छी। हमर बुढ़बा तऽ आरो क्यूट लगैत होतै दुल्हा में, एक बाजी परिछ कऽ देखबै। आय काका। हाँ। केना बियाह कऽ लेली अहाँ? हमर घर वाली कहल के बियाह कऽ लेला तऽ कऽ लेलिए। आय आय कनिया, अहाँ तऽ भरखर के लड़की छी, अहाँ केना ओहि बंठा बुढ़वा जरे बियाह कऽ लेलियै? देखू, हमरा पसंद आयल, हम बियाह कऽ लेली तऽ कऽ लेली, बस भऽ गेल। आय अहाँ के दुनिया में लड़का नहीं मिलल का से ओकरा से बियाह कर लेले बुढ़वा से? तो ये कथी भौगा है? ये बूढ़ है माय। सुनू यै कनिया, सुनू कहै छी, बूढ़ो है तऽ सौतिन है एकटा घर में धाकर सन के के की भऽ गेलै? दीदी बहिन जकाँ मिल कर रहबै ना। वएह तऽ दिमाग हेबे ने एकरा सबके। चल यौ काका, यहाँ तऽ भरि गाँव के लड़का के बहसा देलियै। या या या। हाँ, या या। कहते या कर। काकी। हाँ। यहाँ बड़ खुश नजर आबै छी, की बात? कैला ना खुश रह? आय सौतिन आयल हेतै के कनिको गम नहीं है। जा कैला गम आयल, हमर बहिन आयल। हाँ। लाख सितार में चान चमके, लाख सितार में चान चमके, दुल्हा हजार में मोरे राजा चमके, दुल्हा हजार में राजा चमके। आना नाचा नाना नीपू कलकतिया वाली, आना नाचा गाओ ना चाना नानी पु कलकतिया वाली, गजमती चौका पुराना चमके, दुल्हा हजार में राजा चमके। नाम कला ले छी गाय आय। तऽ कथी कहियै? अहाँ नाम के राजा? लिअ के। अरे, हमरो राजा थोड़े है। यारे दुलहिन हजार में कनिया चमके, कनिया बहिन यही ना निमन से हमरा घर बिया रहू। कलकतिया वाली। हाँ। कहलियो हम जे बियाह कर लेली तो तू खुश छी ने? कहता या कह गैया तमाशा हमरा खिलखिला के हंसी लगैया, बड्ड खुशी छी, बड्ड खुशी हमर राजा। चलू घर चल। आ। आ साउती ना धीरे धीरे चलियौ पिया के गलिया। बफर तफर नहीं बनायल है, यहाँ सब जाओ, बुझलियै? यहाँ के खुशियाँ देख के हमरा सबके मूड खराब भऽ आइ गेल। कहिया काकी मूड खराब ये? एहन कथी भेल अहाँके से एते खुशी नजर अबैया? से नहीं, अपन घर वाला के खुशी में अपन खुशी है। आँय कैला हम जो बेकार में दोसर लग में बियाह बान करूँगा, हमरा घर वाला के बियाह भेल? खेबी काकी गए। हाँ रो भोज खिएबो चौठारी दिना जो ना कन्या। दुनिया के केहन आदमी कलकतिया वाली है ये? अपना घर वाला के बियाह करा के के खुश रहे है? उहे तऽ हमरा समझ में नहीं आबै, कते खुश केना भऽ गेलियै? महामूर्ख आदमी है। आहा, कते सुंदर लगे हाथ अबै छियै, जेना बुझा हे कते नरम हाथ है। आ उ सार की मोटकी धम धुसरी उ जे दाबत रहे, आ जेना बुझा कते काट गरे है। कते सुंदर लगे छी हाथ। हमहूँ बड क्यूट लगै छी नमूना। ए कनिका ओने गुस्से कर रह ना, कोन जरूरी है सटियाई के दिन रात? घर वाला घर वाली छी तऽ सटियाई के हम बैठ। बुझलियै घर वाला घर वाली छे तऽ कनिका हलक से रह ना, एने घुसकू है तो नहीं बिया जाए, ओना चिपका लाग जे से बियाह भेले, बुझलियै? हम बियाह भेले, अब रात दिन दुनू एके ठाम रहब तऽ हम कतऽ जाब? दिमाग ने हो, तोरे कहला पर बियाह केलियो ने? आय हाँ से हम बुझलियै, हमरा कहला पर केली, लेकिन अहूँ तऽ बुझै छियै ना, पहिले की घरवाली हम छी ना। तब तू ओना केना करै छी? कथी कथी करै छियै? मन बदलि गेल अहाँके? हमर मन कैला बदलतै? आब एनहर बियाह केलकै, एनहरो ध्यान दे पड़तै ना। ना एहनियो छी बियाह करत, एहनियो ध्यान दियौ। देख मौगी। कथी? नौटंकी नहीं कर बेसी। तोरे कहला पर केने छियो बियाह, आ तू निकाल अभी अनहर। कैला? जो घर में अभी एनी रहै छी हम ना। ये ओ निकल एहनियो टाइम दियौ ना। कहलियो ने, चुपचाप जो घर में। जो बड़की वाला जे मन होइए से कर। सुनू ना। कहू ना। हमरा ना ई सार बेटी के लाठी देबी रे। मूडे खराब कऽ दी। है छोड़ू ना कर। हमरा मंचूरियन खाइ के मन। मंचूरियन ठीक है, हम बाजार जाब ना त नहीं नहीं आब। ये एक प्लेट यारो। बेटे भागला कि नहीं तू? आय केहन आदमी है। ई सब छोड़ू, आ दुनू कोई काल्हि बाजार जेबै ने, अहाँके जे जे खाइके मन हैत, जे जे लैके मन हैत, से सब लऽ लेब आ खा लेब, आ दुनू कोई फेर वापस चलि आयब, ओकरा पतो नहि चलतै। अहाँ कते नीक छी ने, कते प्रेम करै छी हमरा से। बहुते प्रेम करै छी। किछु नहि फरैया हमरा, की केली गलती केली कि ठीक केली हमरा अपने ने पता चलैया। देखै छी तऽ मन जरैत रहैया, की करू की करू। हे भगवान, दुनू केना है लैला मजनू जकाँ चोच में चोच मिलेने रहैया, आ हमरा देखै तऽ फटकारैया फटकारैया जे ओकरा लगे हम की की नहि केली, की की नहि केली। आई काकी, बड़ टेंशन में बुझाइ छियै। ए हम कैला टेंशन में रहूगा? कोनो टेंशन नहीं हमरा। बुझाइ सौतीन कोनो बात उत कहल नहीं? वो कैला हमरा बात कहत, वो बजते से मुँहे सी देबी। हम अपने शान गुमान में रहै छी, ओ कुछो नहीं कहलक हमरा। घर में सौतीन अइला से केहन केहन आदमी के गुमान टूट जाइ है, मुंह पर तऽ ओहने लगैया। निकलू, हमर मुँह अहाँ पढ़ि लेलियै? कहू तऽ कोन कोन गारि अहाँके पढ़लियै, कहू तऽ? आँय आइ के मतलब हमरा गरियैली? तऽ गरियाएब नहि? बिख सन सन बात आबि मुँह आगि में मटिया तेल छड़कायब तऽ नहि कहब? पहिले तऽ मारे हंसै छलियै या सौतीन आबऽ वाला। एखनो हंसै छै। आब चलि आयल तऽ बुझायत ना मुंह पर 12 बजि गेल। कैला 12 बजतै मुँह पर कि घड़ी नहि बजतै? केहन भऽ गेलै घर आसन के मुँह, एकर तऽ दिमाग नहि चलबै छै। निकालै से। हम कैला दिमाग चलाउ? अहाँ आब चलाउ ना दिमाग। एकरा निकाल ना। कुंडी मार के बैठल हवा सौतीन। हाँ तऽ तोहरा ना मुंडी मार के भैया कटी के बेटी कहीं के यो भैया हमरा तऽ जाइक लगवाला जाइक। हम तऽ बड़ा खुशी छी दैया रे दैया, एहन दिन तऽ हमरा। काकी गई? आँय? छोटकी काकी बाजार गेलु हँ। कतऽ? बाजार। कको गेलु? हाँ कको गेलु हँ। आइ रे सरधुआ रे, ओकरा तो कैला छोटकी काकी कहै छी? तू बड़की काकी छी तऽ आब छोटकी काकी भेल तऽ छोटकी काकी नहि कही तऽ कथी कहियै? करम जरुआ दुनू हाथ में हाथ मिला के गेलु। हाँ हाथ में एना कि चिपक के गेलु हँ। ठीक है, तोरा ओनिए। नीक तऽ लगे है। हम अहाँके पैदल चलैत देखै छी तऽ हमरा बढ़िआँ नहि लगे, एकोटा टेम्पुओ नहि चले तऽ टेम्पुओ बैठा के लऽ के जैती। नहीं कोनो बात, ऑटो के आ पैदले चले के मजे कुछ और रही। कथी भेल काकी, बड टेंशन में छियै? नहीं कोनो टेंशन नहीं है। कहलिए हमार बुढ़वा के आ हमार सौतिन के देखलिया जाए। कैला? ला बड़ा अथी बुझाई हब कथी मुंह पर टेंशन दूर तोरी के हमरा कथी के टेंशन रहतै देखलियै नहीं है टेंशन ऊपर के मन से हंसे छी लेकिन भीतर से पूरा बुझाई हब दुखी छी अहाँ ए बड़ भीतर घुस के अहूँ देखै छियै देखो तऽ कोनो टेंशन बुझाइया हाँ तऽ- हमरा कथी के टेंशन रहत जरनी पड़ी है की सब जर्नी दिन कैला देखने? पड़तै केहन आदमी छी अहाँ यै देखियौ तऽ केहन केहन आदमी के सौतीन देखने जरनी पड़ जाई यहाँ तक अहाँ के पड़त हमरा नहि पड़ै हमरा बड़ नीक लगै हमरा तऽ पड़त हमरा हाँ के लानी हाँ पड़त तऽ जा मुँह देख कऽ अहाँ नहि पढ़ि सकै छियै।